हमसब नेपाल चरखा प्रचारक गांधी स्मारक महागुठीमे आयल छी, जे बसहिया जनकपुर उपमहानगरपालिका 24 ई संस्था कोनो समयमे सबसँ समृद्ध संस्था रहै। अर्थात ई संस्थासँ एहिठाम स्वदेश जागरणके रूपमे, अर्थात स्वदेशी कपड़ा बुनाइ, तेल पेराइ आओर खास कऽ कऽ एहिठाम जे पूर्ण रूपसँ स्वदेशी रहै, स्वदेशी उत्पादन होइ, आओर ओ संस्था अखन आबिकऽ धराशायी भऽ गेल छै। विभिन्न राजनीतिक कालखण्ड, विभिन्न राजनीतिक परिस्थितिके कारणसँ ओ संस्था धराशायी भऽ गेल छै। प्रदेश नंबर 2 के प्रदेश सरकार हरेक समयमे जे अपन नीति कार्यक्रम लायल छै, नीति कार्यक्रममे कहने छै जे हमसब कुटीर उद्योगके स्थापना कऽ कऽ सञ्चालन करब, अर्थात स्वदेशी जे उत्पादन सब छै तकरा बढ़ायब। आओर स्वदेशी उत्पादनके एकटा केन्द्र रहल ई आश्रम आइ धराशायी भऽ गेल छै। 1 बीघा 10 कट्ठा जमीन एकर संस्थाके बिका गेल छै, खरीद बिक्री भऽ चुकल छै। संस्था दिन प्रतिदिन रुग्णावस्थामे छै। जँ एकरा एहि संस्थाके यदि सबल कऽ कऽ फेर चलायल जाय तऽ सरकार जे नया कोनो उत्पादनके अर्थात नया जे बनाबऽके प्रयास कऽ रहल छै ओ बनाबऽ नहि पड़तै। आओर ई एहि दिशमे ध्यान देनाइ जरूरी छै प्रदेश आओर स्थानीय सरकारके। आइ हमसब एहिठाम के स्थानीय व्यक्ति सबसँ गपशप कऽ कऽ ई संस्था किया धराशायी भऽ गेलै, एकर कारक के, तऽ ई जानऽके प्रयास करब। ई गांधी आश्रम बसहिया 24 के अवस्था छै। कोनो समयमे महात्मा गांधीके जे आन्दोलन रहै स्वदेशी जागरण अभियान, ओहिसँ प्रभावित भऽ कऽ तुलसी मेहर श्रेष्ठ ई अभियान चलेलखिन नेपालमे सेहो। आओर अपने सब ई अवस्था एहिठाम कोनो समयमे आत्मनिर्भर बनाबऽके काज सब भेल रहै, खास कऽ कऽ महिला सबके जे एहिठाम स्वदेशी उत्पादनके विकास भेलै। एते विकसित संस्था होइतो राजनीतिक कारण, विभिन्न खींचातानीके कारणसँ ई अवस्था धराशायी भऽ गेल छै संस्था। आओर देख रहल छी जे ई संस्थाके पूर्ण रूपसँ धराशायी अवस्थामे छै। ई सामान सब जेना एहिठाम बड़का कड़ाह टाइपके छै, तकर बाद ताहिके बाद ई चरखा जे कपड़ा बुनऽमे प्रयोग होइ छै, ई सब छै। ई सामान सब जे तात्कालीन अवस्थामे जे भारतके गाँधी जे एकटा अभियान चलेने रहथिन खादीके, ओहि अभियानके तहत वा ओहि अभियानके अवस्थामे पारिकऽ एहिठाम ओहने चलायल गेलै। लेकिन भारतमे एखनो चलि रहल छै गाँधीके आश्रम, खादी कपड़ा एखनो चलि रहल छै, मुदा नेपालमे ई धराशायी अवस्थामे भऽ गेल छै। एकर प्रत्यक्ष उदाहरण ई गाँधी चरखा आश्रम छै जे बसहियामे छै। जमीन सब बिका रहल छै, ई देख रहल छी अपने ई दृश्य। ई हमसब देखाबि रहल छी जे ई जे सामान सब छै लथालिङ्ग पड़ल छै, कोनो देखऽवला कोइ रेख देख करऽवला अवस्थामे नहि छै। शत्रुघ्न राउत। शत्रुघ्न जी, ई अपने कते वर्ष एकर देखरेख कऽ रहल छियै? हमरा तऽ जे छै कि ओना देखरेख तऽ हमर बचपन पूरा अहिए गुजरल। पहिले बाबू एहिमे रहै छलै, ताहिके बाद बाबू गत भेलाके बाद माय रहलै, आ मायके गत भेलाके बाद हम छी। ई धराशायी किया भऽ गेलै? अब धराशायी तऽ एहिमे जे छै कि बड़के बड़केके हाथ है। अब सब केंद्रीय कमिटी जे छै जेना जे होइ छै निर्णय करै छै, अब हुनके सबके हाथके बात है। एहिके लोकल आदमी कोइ एहिके बोर्डो मेम्बर नहि है। और कुछ दिन जैसे जिंदा रहल कि तऽ दोनेलीके महेंद्र ठाकुर जैसे सेहो जैसे प्रोफेसर साहब ओहो जैसे एहिके देख रेख करै, हुनका मरलाके बाद अब ये कोइ जैसे लोकल आदमी कोइ एकर जैसे चांसो लेबऽवला नहि। तऽ केंद्रीय कमिटी अपना हिसाबसँ जे होइ छै से करै छै। जेना सामान सब छलै ने अहाँके, ओ सब मशीन सब है ने? हँ, तऽ मशीन सब जे छै एहिमे के अपनेके जे छै कि ओना जे छै लोहावला चरखा 6 तकुआवला है, ओहो सब जे छै जे बुनाइवला घरमे देखलियै ओहिमे छिते है, सब जंग लागि गेलै, सब कबाड़के भाव भऽ गेलै। किछु जे छै मकानके पछाड़ी जे छै ओहिना फेकल है, कोइ गौर करऽवला नहि। मतलब के कर्मचारी सब आयल कहि देलक ई सामान एते जे छै कबाड़मे हटाबऽके है तऽ कबाड़मे हटा देलक। ओ सब जे कहलक तऽ जे बुढ़िएसँ आदमी लेले आयल अपन जे उठा कऽ ट्रक पर लादि कऽ लऽ कऽ चलि गेल। दोसर गप एकटा बात कहू तऽ स्थानीय एहिठामके आदमी सबके चासो नहि छै कि जे ई हमर सम्पत्ति अब से तऽ जे छै कि एहिके आदमी सबके इंटरेस्ट होबऽके चाही ने। अब हम तऽ एहिके जे छै मुलाजिम छी, हमरा तऽ एहिके बारेमे किछु जानकारी कहियो नहि सकै छी अपनेके, किएक तऽ कहबै तऽ फेर हमरा अगिलकाके जवाब देबऽ पड़तै। ताहि दुआरे अखनी जे छै एहिमे जे छै अखनी जे हाकिम हइ तकरासँ पहिले रहलै राम श्रेष्ठ, ओकरा कमिटी केन्द्रीय कमिटीसँ किछु झंझट भऽ गेलै तऽ ओकरा हटा देलकै, किएक तऽ जे छै निजी स्रोतवला जे छै कि संस्थान हइ, जकरा जखनी मन होतै रखतै, जकरा जखनी मन होतै हटतै। ई सब केन्द्रीय कमिटीके पावर हइ। नाम भेलै हमर विश्वेश्वर प्रसाद शर्मा। सर, एकटा ई कोनो समयमे अपने एहिठामके स्थानीय वासी छी, ई एकटा महिला सबके स्वरोजगार, सबके स्वरोजगारके एकटा माध्यम छलै जी। लेकिन अखन ई संस्था एक प्रकारसँ धाराशायी खत्म भऽ गेलै। किया एहन अवस्था एलै से कहल जाय तऽ? ओहिमे देखल जाय, ओहिमे शुरू शुरूमे हमसभ तऽ आब बहुत एजगरे लोक छी, बहुत चीज, बहुत चीज एहिमे देखने रहियै। एहिठाम बहुत चीज चलै। की की चलै? एहिठाम अपनेके कपड़ा बिना कपड़ा बुनाइ होइ, ताहिके बादमे तेल पेराके अस्पताल सब साधारण उपचार सेहो एहिठाम होइ, आओर जे कारोबार सब होइ, तेल पेराके, कपड़ा बुनाइके, साबुन फैक्ट्री रहैक, ई सब एहिठामके मुख्य काम रहै। एहिठाम बहुत कर्मचारी सब खटैक, से हमसब देखने छियै। बादमे धीरे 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 आब एहिठाम आब कहबे केलियै, एहिठाम रखबार जे महेन्द्र ठाकुर दोनोलीके छै, ताहिमे के सदस्य रहथि। पहिने तऽ रहथि विमल जीके बाबूजी महेन्द्र मिश्रा सेहो रहथिन एहिमे, ओ केन्द्रीय समितिसँ उएह रहथिन, तऽ ओहो हुनको देख देखमे पहिने होइक। ताहिके बादमे हुनका मारलाके बाद महेन्द्र जी जे रहथि, महेन्द्र बाबू से सेहो रहलै किछु दिन, तऽ हुनकर जीवन काल तक लए उएह रहथिन, एहिमे एगो सदस्य रहथिन ओ। आ हुनका मरलाके बादमे तऽ एहिठाम आब कोइ एहिठामके लोकल आदमीके कोनो सदस्यमे ककरो रखनहु नहि हइ। आ ओहन कहबै तऽ आब एहिठामके तत्कालके जे अखनी लोकल प्रशासन जे हइ से एहिपर खास कोनो चासो आ नहि देलक। आ आ केन्द्रीय समिति ओकरासँ तऽ पुछबो नहि करै, सब केन्द्रीय समितिके पावर कहै छियै हइ, आ सब व्यक्तिगत हिसाबसँ एगो ट्रस्टमे कहै छी लऽ गेलै। आ आब सब सम्पत्ति जे हइ से एहिठाम तऽ धराधरि धराधरि सब बेच रहलै। जेना एहिठाम अपनेके देखियौ, कतऽ पछाड़ि कात ओते हरियाली गाछ सब छलैए, आओर जे काल फिलहाल 10-15 गाछी इमकी दाढ़ी कटा गेलै। एक बेर एहिसँ पहिने पुरको दाढ़ी कटायल रहै। तऽ आब ओहिठाम एक बेर ओ आधा आधा जे के सुनै छियै, हम सुनल सुनायल कोनो हमरा कहने नहि के सुनै छी जे एक बेर रोकायलो रहै, फेर एके दिन रोकल, बिहानमे फेर खुजि गेलै। ओहि लोकसभ सुनै छी पुछबो कलकै तऽ उपस्थिते नहि भेलखिन। तब ओकरा जखन मन भेल तखने रोकलकै, जखन मन भेल तखने। आब केना गेलै, केना एलै, से तऽ उएह सब जनता अधिकारी सब। स्थानीय वासी छियै, संस्था या एहिठामके ई तऽ एकटा गामके सम्पत्ति सेहो भेलै जी। ई सम्पत्ति एहि रूपसँ अहाँके हरण भऽ रहल छै, समाप्त भऽ रहल छै जी। अपने सबके चासू तऽ लेबाक चाही ने? लेबक तऽ चाही। की भए जे अपनेके एहिठमन पहिने एकतंत्रीय शासन व्यवस्था रहैक तऽ किनका मिनका लोकके कदरो होइक। अखनी बहुदलीय शासन व्यवस्था है, सब अपना अपना संगठनसँ जुड़ल है। जखनी हमर वर्चस्व रहल तखनी हमरा संगठनके बेसी बोलबाल रहल, जकर वर्चस्व रहल तकर संगठनके बोलबाल बेसी रहल। तऽ एहिठमनके जे आदमी, किछु आदमी एहन है, ओहि संस्थानेके आदमी सब कहियौ जे सम्बन्धित, जे बुझलक ई बलुआर पक्ष है, एकर संगठन ज्यादा है, तऽ ओकरे मेलोमे तऽ कऽ कऽ एहिठामके जतेक काम हइ से भऽ रहल हइ। जेना जमीने सुनै छी बिकलैए, तऽ कोनो ने कोनो ढङ्गसँ कोइ तऽ संलग्न होबे करतै, तऽ ओहि हिसाबसँ जमीनो सुनै छी बिका गेलै, गाछी सब कटा गेलै, इहो सबके धाराशाही भऽ गेलै। आ खास कऽ एहिठामके प्रशासन कोनो खास दिलचस्पी, एहि वार्डके जे दिलचस्पी लेबक चाही लोक सबके, से दिलचस्पी नहि रहल, नहि लऽ रहल हइ। मतलब एक तऽ ओ सब कहलकै जी। दोसर अपने सबके गामके आदमी सबके ओ उपेक्षा कही या ई संस्था बाँचक चाही तेकर चिन्तनके विकास नहि भेलै जे समाप्त भऽ गेलै। चिन्तनके विकास सोचऽवला एहिठाम देखल जाउ, एहिठाम अपनेके ई गाँव किसान गाँव है। किसान गाँवमे की होइ छै, डायरेक्ट लोकसँ बेसी बेनिफिट खोजैत रहै छै। तुरन्त ई काम केलियै तऽ हमरा एते बेनिफिट होत, ताहि हिसाबसँ एहिठाम लोकसभ ज्यादा उत्सुक भेलै। कतेकके बुझल कि ई सम्पत्ति बिका जेतै तऽ कहीं हमरा भऽ जायत तऽ हमही करोड़पति भऽ जायब, तहू ठाम तहू लाइनमे गेलै। किछु आदमी नवयुवक से एहिठाम बाजू चाहलकै, ओकरा जे हइ जे कोनो ने कोनो ढङ्गसँ कोनो पार्टीसँ लगाव रहै छै, तऽ ओ पार्टी प्रेशर देलक तऽ ओ आदमी चुप भऽ गेल। ताहि हिसाबसँ एहि हिसाबसँ जे छै ई चलैत गेलै। आ एहिठामक जनता जे हइ से खास उत्सुकता ओतेक देखाबऽके, दू चारि गो बजबो कयल तऽ लोक जाँति देलक ओहि बातके। हमरा ककरो पार्टीके संलग्न रहबे करै छै, कोइ ने कोइ जाँति देलक, बात जता गेल। आ ओकरा सबके पहुँच जे छै ऊपर तक हइ नहि, ऊपर तक उठाबऽ आवाज उठाबऽ सकल नहि, ताहि दुआरे एना भऽ जाइ छै। आब एखनो अहाँके सरकारके अखन अखन तऽ बहुते सरकार छै देशमे, 3टा सरकार छै जी। एकटा सरकार प्रदेश सरकार कहि रहल छै जे हमसब कुटीर उद्योग स्थापना कऽ कऽ सञ्चालन करब जी। आओर ई कुटीरे उद्योग अन्तर्गत ही छलै जे धराशायी एखन के समाप्त भऽ गेलै जी। आब एकरा जँ संस्था ई आब ठीक छै, ई संस्था अपने सबके हिसाबसँ ई फेर सञ्चालन होबऽ सकैए या नहि? ई धराशायी भऽ गेलै तऽ भऽ गेलै, आब नहि उठऽवला छै? नहि, हमरा सबके तऽ सोच है अखुनतियो जे ई संस्था संस्था एगो जीवित संस्था है, केकरो निजी लगानी से सेहो नहि, एगो एगो ट्रस्टके हिसाबसँ पहिनहु रहै ट्रस्ट, आ एगो स्थान एगो महागुठी अन्तर्गत ई पर है। ई सम्पत्ति बेच बिकिन नहि होबक चाही। जेहे सम्पत्ति अखनी बाँचल है से सम्पत्तिमे बढ़िआँसँ ओकर व्यवस्थित ढङ्गसँ सदुपयोग होइ, बदली विकास होइ, ताहिठाम तऽ किछु जनताके सेहो लाभान्वित हेतै आ संस्था सेहो उजागर होतै। हमर व्यक्तिगत सोच। भागीरथ लाल कर्ण। अपने एहि गामके स्थानीय छियै, वकील सेहो छियै, ई कहल जाय संस्था किया एना अवस्थामे पहुँच गेलै, धराशायी भऽ गेलै? ई पहुँचैके कारण की छै, केन्द्रीय नीति तऽ छैहे से जहाँ तहाँ सब समेट कऽ केन्द्रमे राखैके ओकरा सबके नीति जे हमरा बुझायल। महालक्ष्मी श्रेष्ठ रहै महासचिव, से आयल रहै जमीन बेचऽ तऽ हमसब रोकने रहियै। रोशन जनकपुरी वैद्य ग्रुपमे तहिया रहै, लाल झण्डा गाड़ने रहै तऽ रुकल रहै। फेर गाँवोमे किछु आदमी टेंडर भरलकै, केन्द्रेमे बाहरोके आदमी भरलकै। ओहि टेंडरमे बाहरी आदमीके पड़ि गेलै, ओ बेचलकै। ओ पछाड़ी तरफके रोडसँ पछाड़ी तरफके हमरा मतलब सबके जमीन सब धमाधम बिका रहल। हँ, से बिकायके नहि चाही। एकर कते एहिठाम 13 धुरकी कते जमीन कते रहै? अब 13 कट्ठा। हँ, जे रहै बेसी होतै, ई पूरा बगाने छै। तऽ ताहिके बाद बिका गेलै। हँ, तऽ ओहिमे हमसब महालक्ष्मी श्रेष्ठ जीके कहलियै, नहि बेचियौ। तऽ कहलकै, नहि, हमरा सबके नीति है बेचऽके, हमसब केन्द्रीय लाइनमे लऽ जाइ चाहै छियै। तऽ हमसब विरोध केलियै, नहि केलियै से बात, लेकिन जे सम्भव होतै से ने विरोध करबै। गाँवोके आदमी किछु भिड़ल रहै टेंडर लेबऽमे, से अवस्था छै। ई जमीन पहिने रहै ककर? ई जमीन रहै स्थानके रहै, सुनै छियै। स्थान देलकै चरखा के? चरखाके देलकै। एहि दुआरे नेपालके पहिलका संस्था छै। 1983मे नेपालके पहिलका सामाजिक संस्था मध्ये एक नम्बर संस्था इहे छै नेपाल भरिमे। एकर उद्देश्य की रहै? गरीब आदमी सबके उत्थान करैके, स्वरोजगारवला सिस्टम रहै। गाँधीजीसँ प्रेरणा लऽ कऽ तुलसी श्रेष्ठ जी ई स्टार्ट केलखिन। ई एक प्रकारके जागरणवला सेहो रहै, आर्थिक जागरण, सामाजिक जागरण, सब लाइनके जागरणवला स्टार्ट केलकै। आ राजनीति परिवर्तनके लेल सेहो ई काज केने छै नेपालमे पहिलका कते संस्था। वर्ष मानू अपनेके ई जगजियार अवस्थामे कते वर्ष तक रहलै ई संस्था? हमसब धियापुता रहियै ने तऽ एहिठाम पढ़ने छियै बाल वर्गमे। एहिमे मतलब एहिठाम पढ़ाइयो हो? पढ़ाइयो होइ, शिक्षाके सेहो व्यवस्था रहै, पढ़ाइ हमसब पढ़ने छी। पूरा के कनिक। पूरा मॉडल रहै गांधी जी वाला? हँ, गाँधी जी वाला रहै। तऽ हम, हँ, हमसब 3 क्लास तक पढ़ने छियै। पढ़लाके बाद एतऽ पंचायत भवन बनि गेलै तऽ ओतऽ चलि गेलियै हमसब। एतऽ इसकुल हटि गेलै। स्वास्थ्यके रहै, कपड़ा बुनाइ आ बुझाइ कनि संस्था छै जनकपुरमे आ इहोठाम छै। लेकिन 36 साल जे एलै पंचायती व्यवस्थाके, 2036 सालवला अवस्था, एहि गाँवके प्रधान पंच करीब करीब रहै दाद मोहम्मद। ओ चरखा एक बेर लुटवा देलकै। ओकरा बुझाइ ई कांग्रेसी संस्था है ओकरा मनमे। आ एहिमे जे लागल है जे कांग्रेस विचारके लोक सब सेहो रहै, तऽ ताहिसँ ओकरा बुझेलै तऽ जनतासँ चरखा सबके पाट पुर्जा सब बेचवा देलकै। लेकिन फेर मातृका जी सब पंचायती व्यवस्थाके लाइनके आदमी सब कोइराला। कोइराला जी सब पंचायती व्यवस्थाके लाइन पर पछाड़ी चलि एलै। पहिने कांग्रेसी रहितोमे तऽ ओकरा सबके हेम बहादुर सबके, मकेश्वर सिंह सबके, भोला झा झा जी सबके लाइनमे फेर ओकरा मिला जुला कऽ ओहिना छोड़ि देल गेलै। तऽ ओ सामानो लुटा गेलै। फेर किछु प्रगतियो भेलै कपड़ा बुनाइके, आरो तऽ नहि भेलै। कपड़ा बुनाइके धीरे धीरे मैनेजर बदलाइए तऽ ई बदलाइए, ओ व्यवस्थित रूपसँ नहि रह सकलै अखन तक व्यवस्थित। एकरा एना बुझल जाय ने, राजनीतिक परिवर्तन के संग संगे एकर विनाश के एकटा कारण राजनीति जे उथल- अखनो छै, अखनो छै। एहिठाम भद्रा घाले सब जे आलै, महालक्ष्मी श्रेष्ठ जे आलै, तऽ ओ सब सीधे निर्णय कलकै जे जते देशमे जे छै ई सम्पत्ति सब सब केन्द्रमे राखि दे। केन्द्रमे राखैके मतलब बिक्री करतै। आ बिक्री कलकै। ओतऽ महेन्द्रनगर बिक्री कलकै तऽ ओतऽ आनन्द ढुङ्गाना, ओतऽके नेता सब, कम्युनिस्टवला नेता, कांग्रेसवला नेता सब रोकलकै तऽ ओतऽ रुकि गेलै। एहि टाइमके ओहन अवस्था नहि भेलै के सांसद सब नहि पड़लै, रोशन जनकपुरी पड़लै। कते तत्काल जमीन एहिठाम के बिका गेल होतै से कहू तऽ? एहि एरियाके तऽ 14 कट्ठा तऽ होतै बिकायल, रोड सब पर छै आरी कातके। हँ, जे बिकायल होइए केकरो तऽ नहि कहि सकब, लेकिन बिकायल छै। एकटा बात कहल जाय ने, जेना एहिठाम अपने लाल पुर्जा बनबैमे हमरा एहि गाँवके अध्यक्ष, ई नापीके हाकिम रहै शत्रुघ्न यादव, तो हमरा बजा कऽ कहलकै से एकर सिफारिश नहि होबक चाही। तऽ हम वार्ड से कहलियै से एकर सिफारिश नहि दियौ, जे किनने रहै सेहो बेचै किता किता फोड़ि कऽ। तऽ हमरा कहलियै, हम कहलियै नहि दियौ। आ एना एना कहलकै शत्रुघ्न, आब शत्रुघ्न जीसँ भेँट कऽ लिअ नापीके हाकिमसँ, तेरह गेलै हम जनै छियै। ताहिके बाद फेर केना किताब फोड़ भेलै से हमरा जानकारी कोन नहि। सालमे? 2-3 साल होतै। 2-3 साल पहिलेसँ तीव्र बिकाय लगलै। हँ, बिकायल तऽ जी पहिने ही महालक्ष्मी श्रेष्ठ बेरमे गाछियो सब जे पुराना पुराना तुलसी रहै। मेहर श्रेष्ठ के महालक्ष्मी श्रेष्ठ के रहै? आ ओ संस्थापक गोठियार मध्य अबै छै ने लाइनमे, गोठियार मध्य रहै महालक्ष्मी श्रेष्ठ। अर्थात एकरा एना ओकर बुझल- सांसद जे रहै, ओकर घरवला रहै प्रचण्डके सलाहकार, जे महालक्ष्मी श्रेष्ठ कहलक। आ महालक्ष्मी श्रेष्ठ रहै माओवादी लाइनके सभासद, सभासद रहै प्रतिनिधि सभामे। तऽ ओहिके आधार पर ओकरा सबके निर्णय भेलै। भद्रा के अर्थात अध्यक्ष एकरा रहै। बुझल जाय ने, यानी कि जे राजनीतिक दल सब सरकार चलल जेकरे वा रहै। राजनीतिक दल बनलै, ओकरा सबके ई संस्था सबके संरक्षण करक चाही। ओ सब अहाँके गिद्ध दृष्टि रखल हाँ। दुरावस्थामे पहुँचल। हँ, आर्थिक लोभ, आर्थिक लोभ सब ओकरा भेलै, केन्द्रीयकरण कऽ देबै, कथी लए छिड़ियायल रहतै। ताहि सबके ओ सामाजिक परिवेश नहि बुझलकै, आर्थिक परिवेश सामाजिक चेतनावला नहि बुझलकै। ओ रहितोमे कहै छै हम ओहि विचारके छी, लेकिन रहितोमे से अवस्था देखऽमे नहि एलै। पहिने कते आदमी काज करे एहिमे से कहू तऽ? पहिने तऽ ओ बहुते आदमी रहै, स्वास्थ्य लाइनमे रहै, शिक्षामे रहै, कपड़ा बुनाइमे रहै। एकुरेट हम नहि कहै छी, हमरा बेरमे तऽ इसकुलमे पढ़ने छियै से हम देखने छियै, आ कपड़ा तपड़ा बुनाइ से देखने छियै, लेकिन पहिने काज करै सब फैकल्टीमे। नाम भेलै ब्रह्मदेव माझी। ब्रह्मदेव, कते वर्ष एहिमे काम केलिए, कहियासँ? एहिमे काम केलिए हम 12 बरसके रहै ने, तऽ हमर बाबा दादा सर रहै, तऽ बाबा दादा रहै तऽ हमरा कहलकै छील चाल कर, घेर घार कर, तऽ एहि सब एहिमे काम करै छियै। कपड़ा सब नहि बुनिए? कपड़ा नहि बुनिए, कपड़ा रहै बहरिया आदमी आयल बुनै ला। आ छील चाल करिए, ताहिके बादमे मैनेजर रहै ने, तऽ कपड़ो अन्तिममे साइकिल कीन के देलकै, कपड़ा रंगिए धरिए करिए धरिए जनकपुर लऽ जइए। जनक मतलब एहिठाम कपड़ा बने अहाँके देत, अहाँ जनकपुरमे लऽ जइए। रंगबो करिए ने तनिए सबके, ताहि हिसाबसँ कलिए। तब कते रुपया दे शुरूमे अहाँ जे एलियै एहिमे, तऽ कते रुपया दे संस्था? 900 के महीना देलक। अखनो रखने है अहाँके? रखना है, 900 के महीना देलक। अखनो दैए ओतबे? हँ, नहि, शुरूके बात कहै छी, अभी बेसी दै छै, अभी दै छै एक 13,800। अच्छा। आ राति दिन 24 घंटा हमर ड्यूटी होइए, देखभाल करा देने पूरा तऽ हमरे जिम्मा है, बुझले छै। ताहिमे हमर 3 पुष मरि गेलै, चारिमे छी हम। चारिम पुस्त छी? चारिम पुषमे हम छी। अहाँके जे मतलब अगिनका पुस्त सब रहै से पुस्ता सब एहिमे की काम करे? की काम करे, बहुते काम होइ, साबुन बनै की तेल बनै, तेल चुबैके तऽ तेल अथी होइक, कपड़ा सब बुनाइके, ई सब बहुत रङ्गके काम रहै ने एहिठाम। आब चार बर घेरा लागल रहै, केकरो केओ नहि एहिमे पैसि सकैए, एकेटा गेट रहै आ डरेमे तकबो नहि करै कोइ। तुलसी मेहर श्रेष्ठ कहियो अबै कि नहि देखला? नहि, ओकरा नहि देखने छियै हजूर। अहाँ नहि देखने? नहि देखने छियै। अपना संस्थासँ शुरू भेलै तऽ हमर खानदानमे बीत गेलै, चारिमे छियै हम, बाबा दादा नाती पोता सब एहिमे गुजरि गेलियै, बुझलियै। तब की केलकै तऽ ई जमीन है ने कतका एहिसँ पछेरिया से बेच लेलकै, तऽ बेच लेलकै तऽ घेर जतेक घेरा उरा लगेने रहियै से सब ओ जारि पुजारिके लोक लूटि लेलकै, हँ लूटि लेलकै। से जमीन बिका गेलै तऽ घेरा केला रहतै, घेरा केला रहतै, तऽ लूटि लेलकै। ताहिके बादमे एहिमे घेरलियै, अहूमे के लूटि लेलकै, तऽ बोलू ओ बेचे लेलकै तऽ ई केला रहतै। ए मतलब लोक सब जे एकरा लूटऽ लगलै ताहिके बाद ई संस्था असुरक्षित भऽ गेलै, एगो बंद भऽ गेलै कि बंद पहिले भऽ गेलै? नहि, कुछ चललै तैयो। अच्छा। चललै, कुछ दिन चललै तऽ ओ तऽ लूटे लेलकै। ताहिके बाद कुछ कपड़ा उपड़ा बिनलै ने तऽ चललै, ताहिके बाद ओहि संस्था खतम कऽ देलकै। ताहिके बाद गाछी से ओहिमे रहै, सब गाछी काटिके बेच लेलकै, आमके गाछी सब रहलै रङ्ग बिरङ्गके, बेच लेलकै। तब ऋषि जी है तऽ ओकरा कते कहलियै ने, तऽ ओकरा तब 200 गाछी आनिके हम अकेले सब रोपने छी, जते घेर घार रास्ता रोड बनेने हम जे छी, 12 बरससँ खटै छी। तब हमर गुरु महाराज तऽ मरि गेल, तऽ ओकर चेले रहबै ने, चेले चेले होइ छै। आ 24 घंटा हमर ड्यूटी है एहिमे, एखन तो राति रह दिन हमरा शनि रवि नहि बुझै छै छुट्टी फुट्टी। आ तैयो देखियौ हमरा सब जे अगाड़ी एलै हमरा सब 10 बरस 5 बरस पहिने, तकरा सबके थाइ कऽ देलकै, आ हम जेहने के तेहने की तऽ हमरा तऽ आब एहिमे एहिमे जेना अहाँ कहै छी हमर बाबा पर बाबा सब काम करे, तऽ ई जे कहिया धरि अहाँ अहाँ एलियै तहिया धरि चलै संस्था कि नहि अहाँके एते पता? चलै बड़ चलै चलै। आ सबके जमीन देलकै जतेमे खटि रहै सबके देलकै तब बेच के खा पी के इकट्ठा कऽ देलकै ओ जे एहिमे काम करे ओकरा सबके जमीनो देने रहै। देने रहै अहूँके देलक नहि हमरा नहि देलक उहे तऽ बात घूमै है अब हमरा थाइ तऽ भेबे ने करलै जमीन के देतै अच्छा जे थाइ सब रहै तकरा सबके जमीन सेहो देलकै आ देलकै कते कते के बहुते देलकै 10 धूर 15 20 धूर 1 कट्ठा 2 कट्ठा। घर बनाबेला कि खेती करेला? खेतियो करा देलकै, घरो बनाबेला देलकै, बुझलियै? आ हमरा देखियौ, 12 बजे खटली ताकि हमरा से कोनो सारा देखो गाछी अभी रोपने छी, जाके देखू, 200 गाछी अपना हाथसँ रोपिके आ सबके छै तैयारी कऽ देने। तहस नहस करै छै। महात्मा गांधी के मॉडल पर छलैया। बरस में 9 महीना हइ जरा ई जे घाट जे बनल ई घाट तऽ चूँकि में ये भी रही ऑपरेशन ये के ऑपरेशन भा के यही ऑपरेशन भा के। कपड़ा धोना आती।